कतऽ चलि गेलै? एते देर लागि गेलै ओकरा मुँह सुनाबै लए, बड़ टाइम लागि गेलै। यऽ बुझाइ चौक पर नहि मिलल कतौ, तऽ कहूँ बाजार उजार चलि गेलै की। ताले बाहर सोहारि लै छियै, प्याज चीर कऽ राखि लेबै। यार भाई, मनमा के तो आइ हम छोड़बी नहीं अपना दुश्मन के। केनी गेलै सर? सार के सार कतऽ गेली भाई मनमा? सार कतऽ गेलै? छतनमा कतऽ गेलिया? आ चुप ता, कहलू तऽ कसका हल्ला कर छी हमर घर में आबि के। करी क्या हम कहियो? तू चुपचाप रह, तोय में तोर भलाई हो। पहिने कतऽ गेलू बेईमान मा? ओइ सार के निकाल घर में से गाड़ी। ए, कोन बेईमान मा? कतऽ के बेईमान मा? ककरा खोजै छी अहाँ? ए हे गे करी किया तेना बुझाय एकरा कुछो था है नहीं, तेने ही बजी हबा। रे सुखलाबा, कथी था है हमरा आय? तू हमरा इतने कह कि तोर साई आइलू कि नहीं, आ कह दिस हमर खून असबार भेल, छोप देबू हम। कोन साई? केहन साई? ककर साई? एहन साई के त हम बढ़निए लग झटबै हम। सलाम मुझसे हम कहै छी, गोर लाग के कहै छी, उ घर में हबा तो ओकरा बाहर आनि के धरू। कहि देली, कोनो एहना अहाँके भाई ताई नहीं आले। हमर साई केहन के आय? जाहि दिन हमरा मारलकै ना तही नाम बिसरि गेली कि हमर साई ही कहि के। देखू, अहाँ के कहै छी बेसी झूठ नहीं बाजू, आ तेना हमरा था नहीं है कि अहाँ दुनू की खेला छल, समझली कि नहीं? चुपचाप नहीं निकालो ओकरा घर में से बाहर। उ आले ने हमर अंगना त हम कतऽ से निकालू आय? कोठी में धऽ के रखने छी अहाँके भाय के। चुपचाप निकलू हमर अंगना से, नहीं तो देखै छी मार बरनी से सोच कऽ देब। ए एतना ही आयल। अच्छा ठीक है। ताकू ना ताकू, कोठी में रखने छी कथी उलुक उलुक में बुझू त कहै छी नहीं है त नहीं सुन लिया आय। झूठ नहीं बोल, ओना थाम जो ठोठरी हम कह दै छियौ। हमरा ठोठरी? हां, तोरा जब कह दिलियो, चुपचाप हमर अंगना से निकल। न तोरा से कोनो रिश्ता है, न तोहर भाई से कोनो रिश्ता है, बुझली? चुपचाप निकल एतऽ से। सर के तो हम परवल ले कह देबौ, खाली निकलू सार कतै हूं नहीं जब आई। जो ना, कतै जो ना ना भाई। डिबिया बार लिया पूरा संसार में तकिया हमर घर में नहीं होतल निकल। तोरी के हम तोरे ओत बात कर देबौ। हां करी त, करी त, करी चल निकल हमर अंगना से, चल निकल। सर खाली मिलुक ने कहियो नहीं, परवाले के सार के ऐंठ देली नहीं तो हमार नाम नहीं भूला। जो ना आर दी है ओहि बेर करबै सर के कि हम- हमरा कोन जरूरत है? भन मर्दबा अखनी घर में नहीं छले, नहीं तखनी पकड़ा जाती। आ भुला बड पितायल छले, य एना में तऽ झगड़ो भऽ जैती। दुइए गोरा के एकदम ग्रेविए के बना सुखले सुखले। 8 लाख रुपया खा के कोन कोना में नुकायल हबा? खाली आई सार मिलुक तब देखी छी ओकरा हम। सार के आई तऽ फाड़ देबै, खाली मिलुक आई सार के बत्ती लेखा वो दायर देली तब कुछो कहतै। 8 लाख रुपया खा के सार कोई हवा नुकायल से? घर को गेल छलै कि केना? मर्दबा के बड़ लेट लागि गेलै। कोन भुला देख देख ने लेलकै। अयतै तब ने मर्दबा से पुछबो करबै, देखलकै कि कथी केलकै। नहि बुझाइया। कथी करै छी? बोला, चलो होते, चलो हमरा चल एले सब दोसर ठाम कतौ आरो रिलेशन नहीं है, चल एले नहीं रह। भेटल छल? देखलिए, हम नुका रहलिए। ये अहाँके तऽ नहि भेटल, लेकिन अङ्गनामे आबिके चारि रङ्गके बात बजै छलै। हमरा कही निकाल जल्दी कतहु तोहर साँय। तऽ हम कहि देलियै, हमरा हमर साँयसँ कोनो मतलब नहि हब, हँ, नहि आयल हब अहाँके भैया, से बात सब कहिके पठा ली। तब तो बढ़िया दिमाग लगौले। मारै छी कैल दिमाग लगेली तब तऽ गेलै यऽ, नहि तऽ अहाँ लग रुकल छल यऽ। कहलकै कि हम ताकि कऽ जेबै, से कहै छलै। नहीं, हमरा बुझाय ओकरा सबके शंका लागि गेल हो। फेरो एक दू कहूँ सरिया कऽ हमरा विचार से निकल अयलो से कतौ। हमरा बड़ डर पैसि गेल साथ। आइये आब एहि लगसँ कतऽ जेबै? हम कहै छी डराइए के कथी होतै? ओकरे कुंटले नहि धमकेबै ने तऽ नहि होतै, बुझलियै? नहि डराउ अहाँ। कोनो दिमाग लगाबऽ पड़तै ने बचऽ के लागे। हँ, से तऽ लगबऽ पड़तै, नहि तऽ एना डरि डरि कऽ कते दिन रहबै? हँ, ठीके बात कहै छी अहाँ, डराय नहि पड़तै है। हँ। डरा कऽ एहि लए रहनाइयो बढ़िआँ बात नहि। हम तऽ कहै छी कि चलू ने, नहि तऽ ओतऽ नहि जेबै ने तऽ ओहिसँ बेसी ताकत। कोनो दिमाग लगाउ। दिमाग लगेबै, ठीके है। हम ताले घरेमे नुकायल रहै छी। हँ। अहाँ ताले मांस बनाउ, खा पी कऽ तब दिमाग लगेबै कि की करऽ के है। होतै, हम बनबै छी। जाउ जाउ जाउ, अहाँ जाउ। बनाउ हम। हे, ओहि रूममे चलू, ओहि रूममे। टोलो पड़ोसके लोक जे कोइ पूछै यार। हँ। पड़ोसियो अहाँके नहि कभी कभी अकेले छी मतलब आदर झगड़ा बाटे। ठीके बात कही, इतना से जनइए में फायदा होते। कति मर्दबा फोन करी, कथी हम जवाब दिए नहीं दी, पूरा तो कुछ पूरे नहीं करी। हुनकर फोन नहीं उठेबी एना बहुते बात हमरा कहत, हम छुपेबो करबी नहीं तो यो मर्दबा जान जेती। कथी कहबी हम एकरा? गे माय गे, हमरा तो किछु नहीं फुराइयो, पैसा के चक्कर में रही रही के रही रही के हमरा मर्दबा ये नियन गाड़ी पड़ती, ये नियन बात कहती, हमरा मर्दबा तो हमरा गाड़िए पर के मार देती। के नहीं से अरे बुलाए, ये पता लग रही है ससुराली में है ना? नहीं सार, ससुरालो में नहीं हुआ। गे माय गे, केकर फोन बजी उठैयो ना? केकर फोन है तो आज के भैया फोन करियो आय बड़ी काल से। उठैयो ना फोन? हम नहीं उठे, अही बात करी। हम ही बात करिए। हाँ करियो ना बात, करियो कथी करियो। हेलो, हाँ भैया, हाँ उठेलियो कहाँ ना भैया? एहि दुआरे नहि छलियो फोन उठबी कि उ सार फोन बेईमानी कऽ लेलकै, कहै छली जमीन लेब 8 लाख रुपया एके बाजी बेईमानी कऽ लेलकै। ओ नहि पिता ने भैया बेसी है कथी वही छली पितैती मर्दबा। चुप, हम तोरा कहै छियौ नहि, उ नहि देतो ढोआ तऽ हम देबो, जतऽ से होय तोरा ढोआ नहि बुरा देबो से नहि, लेकिन एहि बेजी नहि छोड़बी ओना। तू टेंशन नहीं लाना, जेना के होय सार के हम ढोआ लऽ के रहबी, ओकरा से थोड़ी छोड़बी से। कहलियो भौजी पर नहीं पिता हो, उ डर से नहीं छले फोन उठबी तऽ कि कथी कहत नहीं कहत। अच्छा ला नहीं पिता लू ना। हेलो, हाँ नहीं बहुते बढ़िया से बजै छलै भैया, बुझलियै? हम कहै छलै बुझाइ सुधरि गेलै। आँय 4 लाख रुपया हम देलियै आ 4 लाख रुपया भुल्ला देलखिन। हाँ दुनू लगा के 8 लाख भेलै। कि आंगन कतऽ गेली नहीं गेल, बाजार खसवा मोर के वाला नहीं तन बेमानी सतानी कह के दोसर के ढोआ कई दिन ठैक के खैती आई, ओने लुटी छिछलाई जेती, ओकरा देह में घुना के पकड़ लेती। कथी ने टेंशन करू, हमें बुझे छै हमरा कथी टेंशन होइए से, ओहि दुआरे नहीं फोन उठबी छलियै। अच्छा लिअ फोन राखू तऽ। आइए ओकर ससुराल गेल तऽ भेटल कि नहि? गेल तऽ छलै लेकिन सार नहीं है, कतऽ गेली कतऽ नहीं करी क्या से नहीं पुछलिया? पुछली आ धमकेबो कैलिया, उ कथी कि ओकरा से ना अब हमरा माने मतलब, कतौ जाओ कतौ मरू कर। ये करिया झूठ बजी ये दुनू साहब नौटंकी करी है, ओकरा नहीं होते था आज के ओने बेवकूफ बना देलक उ करिया। भौजी उ झूठ बजी तो ओकरा बाज दियो ना, कते दिन उ करिया झूठ बजता है आ कते दिन बिना साई के रहता है। उ साथ त कहियो ने कहियो ससुराल जेबे करती ना, हमहू थोड़ी छोरा वाला छियै, हमहू जाइते रहबै, खोजनाइ थोड़ी छोड़बी से, देखबी छियै एहि बेर सार के हम। हाँ एकरा नहीं किछो करै छी नै त मन से कपच हरि गेल है बजा खसुआ के। वो से नहीं होते सार के पुलिस केस कर देबै। हाँ तभी एकरा सिद्ध होते, ओना नहीं होतै। दोसर के पैसा ठक ठक के ठक ठक के खाई त अच्छा लगी, ओकरा मन फूल गेल। हमे बेच लेली जमीन, ओकरा भरोसे रहिती तऽ हमर जमीनो नहि बिकाइत, पूरा कर्जो वर्जा वाला और के दऽ देली, आब साफ नीचेन भऽ गेली। के ने एकर भाई बहिन कते बेमार है। हाँ हाँ कहू ना। कतऽ एने? कर्जा फरिया के आबै छियै। ए तऽ जमीन बेच लेली ना? हाँ बेच लेली जमीन। अहाँके भैया नहि आयल? वही सार के खोजी में छियै, तनी मिलुक ना तब ओकरा हम देखबी छियै। लेकिन एगो बात दोस्त, अहाँ तऽ एम्हर उम्हर करिते रहै छी, हमर भैया जे मिलत ना तो ओकरा नहीं कहि के चट दावर हमरा ला फोन करब। ठीक है, हमरा नजर पर आयत तऽ हम अहाँके फोन करब। कहबे करब? होते होते कहबे करब। सार खाली कोनो विधि के मिल जाओ ना तब ओकरा हम देखबी छियै। हमरा साई के जे ई सब पिटबे ना है, छोड़बै नहीं हो। कथी अस्थिर से? हाँ चल चलू जाइ छी, चलू अस्थिरे से जाइ छी, लेकिन एकरा सबके हम नहीं छोड़बै तऽ नहीं छोड़बै। हमर साई के कोन हालत बना देन या बचिया, ई सब के हम छोड़बै नहीं। कथी बुझाइए अपना आपके? रौ बे, ई सब कोन नाटक कइने हबा? कथी है? ए रे शुक्ला का नौटंकी लागी? हां। तू चुप रहो। पैसा मांगू, पैसा मांगू। चल सब। दीदी को चढ़वा दे ना। काई ढोआ? ई कथी बजी है? कथी बजे नहीं बुझलिए? नहीं। ओकर कहे के मतलब भेलै, हमरा हाथ बांधि देलक, गोर बांधि देलक, मारि पीट के पैसा छीन लेलक, से कहैया। से कही है? हाँ। आइ हो, हम तो ओतहि छली नहीं, कनी देर ला मात्र पानि आने गेल छली नहीं, आ ताली में तोरा मारि पीट के लगल आइ। मारि के नहीं लऽ गेलै से कहै है। हाँ, तो कथी कह क्या? ओकर कहे के मतलब भेलै, हाँ। मारलकै पिटलकै तबो नहीं छीना देलियै बढ़िया से, तऽ कथी दुन का दुन सुहा देलकै आ तब ओकरा लऽ गेलै, से कहैया। बुझा मुन देवा चढ़ि गेल देह पर। हे। बुझा देह लागि गेल ही। कथी कही अब? कहैया जमे पैसा छीन के लऽ गेलै, से कहैया। जमे पैसा छीन के लागल। कहै है गर्दन चापि देलक हमरा गमछा से। हाँ। हमर बाघरन भऽ गेल, बोली नहीं निकले हम, से कहैया। तोरा जे ढौआ छिनलको तो तैन तू केला ने मर गेला? तोरा ला ढौआ रहियो तभिए कोनो ने कोनो घटना होई, न तो कोनो घटना नहीं होई है। घटना होए, अहाँ सब जमीन कीन लियै कि हमर साई के मुंह के नक्शा चेंज कर देलियै, बाघरन कर देलियै आँय? अहाँके मन कथी, हम अहाँके घर वाला के बोली छिना देली आय, हम गुंडा सब मरबैली? ना जमीन कीन ली अहाँ सबके, काल कीन ली आँय? कथी कर लिया? जमीन नहीं किनैलै, नहीं किनैलै जमीन। 8 लाख रुपया लग गेलै तऽ कतऽ से जमीन किनैतै, कतऽ से आय? कहि देली हमर घर वाला का या ना ओना काम में नहीं फसाल करू अहाँ सब, बुझलियै कि नहीं? सब अहाँ सबके दोष हवा। देखी जा केहन सुंदर हमर साई चलै छै, हमर साई को की भऽ गेल सब एकरे। दिमाग फेंक दे, कथी कहे है? से नहीं कहै है। तो कथी है? कहै छै जे होय के छलै से भऽ गेलै, बिसरि जो आब, से कहै है। केना बिसरि जे है? मझिला भैया वजह से की सार जतऽ से होई ततऽ से तू ढोवा लके आ। मझिला भैया के हम कथी कहबै हम? कथी के है? कहैया ओकरा कहि दै ला फोन करि के, नसीब में नहीं छलै तऽ कतऽ से होतै, से कहैया। हम कहि दै छी, गोर लागि कऽ कहै छियै। मुँह छुरा के कहैया मोछ वाला मर्दवा सब करिया टीका केने छलै आ उ कथी तलवार अथी ओहि ने उड़ाइक के आ तब ओकरा मारलकैया, से कहैया। मारलकै? तऽ काटि देना है, काटि देना है कपार पर। हाँ। या भूलाये या बहू की देवी लागि गेलिया, अब लागि गेली झूठे के नाटक करी। हाँ जा तू, हे हमरा लगे से बचबे न करू। या जका पाय फूटल हवा, कते फूटल हवा। कोई हमरा पैसा दिए ना, कहियो हमरा पैसा दिए ना, ये ना हम नतीजा लगा दी घर में। नहीं कथी के बोला रे, कथी हैं, कथी कथी हैं? नहीं कान। मोन डरो अभी हब। बे, हमर चुपो न कनी। हमरा बुझाइया एहि बेजी साचो के घटना भेलै, ताहि दुआरे नहीं भैया बजी है। सही में कथी होते हैं? एकरा सुन के बात पर नहीं विश्वास नहीं करू, हम जे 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 कहै छी से से करू। भूख लगल या, ए दवाई खाइ के। ए दीदी, जे होनी होई के छली से भइए गेल। आब भैया के कोई ही नहीं बिसरि जाइला, तऽ हम सुन बात बिसरि गेलियै। आब कथी भऽ, आब जब हमरा सुन के नसीब में नहीं छलै जमीन लिखल तऽ कथी भऽ गेलै? हम सुन बिसरि गेलियै। बिसरि गेलै कनियो? हँ। कनिया, हम एगो बात कहै छियै, भैया के दवाई खाय के छै, कुछो बनेना छ तऽ धऽ कनी खाय लए, दवाई खेतै। हम जल्दी बनैले से ना। छियै हम। चटके तो चटके छाती में बना दे। मुक्का मारि लेलियै, आब मारि लेलियै हम। ठीक ही नहीं भैया अभी। अभी ठीक है। याल जे बुलाये खून में लथपथ लथपथ छल। भैया कहे अब जान बच गेलै तऽ 1 लाख कहे हवा रुपया जे नहीं देतिये ना भैया, हाँ। तो मारल जैतिये। भने दऽ देल हो भैया। कथी? कहे हवा हाँ। जान से बढ़ के होए है ढौआ। नहीं भैया, नहीं। जान से बढ़ के नहीं होई है। जिंदा छै तऽ ढोआ के कमा के दऽ देत, नहि मानबै अहाँ सब तऽ कथी करतै? आ मानि जेबै तऽ कोनो बात नहि। हाँ कहे हबो भैया, 3 फाट होते ने जमीन के। हाँ। तू अपन वाला फाट बेच के अहाँ सबके ढोआ दऽ देत। नहीं भैया, नहीं नहीं दिए पड़ते। जब घटना घट गेलै तऽ सब भाई मिल के चुकता करब। नहीं तोरा तो ओनाही तो बुझाए देह हाथ कोहा गेलै पूरा। 50,000 रुपया लागल, 50,000। 50,000 लगलै? हाँ। 50,000 लाग के तऽ भैया बचि गेली नहीं? हाँ। ई भाई कोनी छियै नहीं ना खाना गोटी खातै। गरमाबै है, गरमाबऽ दियौ खाना। जाय दियौ। गरमाबऽ दियौ। सर सोचने छलियै एहि बेजी भेटतै तऽ मारबी पिटबै, केनो कऽ के ढौआ ओकरा से छीनबै, लेकिन की करियै सर, ये तऽ घटने दोसर घटि गेलै। लेकिन सर हमर भैया न ही बेईमान, हमरा छला शंखा भूत खेखारि देने। है शंका भूत, ओकरा दुनू पर विश्वास भऽ गेल एते जल्दी आय? है एहन हालत है तैयो ने अहाँके विश्वास होइया? आब कथी के शंखा लगी हबा? कथी के शंका आइए करी कि ओकर बात के ना बुझी सब बात है। एहि के मतलब ई दुनू गोरा मिल के ने नौटंकी करी, बुझलिए? तब फटाफट जवाब दही। भऽ सकैया भौजी। उहे बात है ये, हमरा बात पर विश्वास करो न, ई दुनू गोरा अपन है नजर राखू, बुझलिए? जत्ता जाए है ना तत्ता अहाँ जाओ। अच्छा ठीके है, कते दिन सार नाटक करतै? कहियो ने कहियो तो ओकर असलियत आगू में अयबे करतै। आ हाँ। कते जिंदगी भरि सार बौके बन के गुजारतै आँय? एकरा मन कते गो हमरे होय नौटंकी करे नौटंकी, तोरा हम सब जानै छी कि नहीं जानै छियै तेनाहिते। देलिए खाय ला, खाय है? हाँ देलिए खाय ला, खाय है करू ही बाने तन मोर के वाला हुरी है। 8 लाख रुपया से पेट नहीं भरले ने त बैठ के खाय है, ठूसी है। सबर त करू, सबर के फल मीठा होइया। उहे त हम सबर त करबे करै छी। एकरा सबके रुकू न, कहाँ जो हमरा जो खबर जो भेलै करी क्यों के कुटबै, आई बच्चा खसुआ के मोटको के कुटबी हो देखबी। खाली पता चलो सही बात की है, एकरा दुनू पर एते जल्दी विश्वास नहीं करऽ पड़तै। सार के टकाटक के नजर रहै छै लगेने, एको रत्ती देखबी एम्हर ओम्हर देबी सार के पाँखि काटि के। रुपया जे देने छी से बढ़िया जी का देने छी ने? हाँ, बढ़िया जकाँ रखने छी। एनी कतऽ भैया? कतऽ घर दुआर है तऽ हम एनी करि लेने रह। ई कथी देखै छौ भैया हौ? पूरा मुँह कान फोड़ि फाड़ि देने हौ। जे देखै छी से ठीके देखै छी, फूटल है तऽ फूटल है, तऽ ई कथी देखै छी, ई बात कथी? नहि तऽ ओहि दिन भोला टा के इएह मुँह कान फोड़ऽ खातिर। तऽ कथी तोरा बुझा कि भोला हमरा मुँह कान फोड़ि देल किरा? आँय भोला के एते हिम्मत है? क्या बेर मुँह कान फोड़ि देली ओकरा हम, अब वो हमरा फोड़े मुँह कान। जो अपन काम करके जो, कथी है तेला नहीं बता, जो उसकी ले ले चलि अबैत रहे। बजऽ कै लए लगलियै यऽ आँय? ओ घरमे इशारा से बात करै छियै तऽ बजऽ लगै छियै, दिमाग नहि हबा? बचा के बच्चा आ गेलै अहाँके तऽ बर्दाश्त नामके चीजो नहि हो। की कहतै? कहतै ने भुला के भेटतै तऽ। कहतै तऽ कथी? कहतै। कहतै तऽ कथी? कह दियौ, हमरा नहि अपने से मतलब। अपने मुसीबत मोल लैत रहै हबा। मुसीबत मोल लै के बात नहि, घरे घरे। एने सुनू, एने सुनू, हम कथी कहै छी, बात सब छोड़ू, आब कहिए देतै कहुना मैनेज भइए जेतै, लेकिन ढौआ जे रखने छी घरेमे तू कतौ अथी राखि देती, हम अपन बहिन गाम बताबू आँय। कतऽ छी धरने से? ढौआ धरने छी बैगेमे। अपना एहिमे? हाँ। गुलाबी ले आँय? ये तऽ ओ तऽ केना छोड़ि दैतियै, हम लऽ कऽ चलि एलियै, कहलियै कतौ कहूँ शंका लगतै चेक कऽ लेतै तब। ये न एने सुनू, नहि कतौ धबे ने तऽ बैंकेमे धऽ एबै, से तऽ होतै ने? बैंको में नहीं रखबै। आँय? कहूँ पता लगा लेलकै कि एकरा अकाउंट में कते पैसा है तब? तऽ हमर अकाउंट खुलल जे है तऽ ओहिमे कहाँ ककरो था है जे। एकटा उपाय करू। कथी? पैसा बैंको में नहीं रखबै, ओकरा प्लास्टिक के पन्नी में धऽ दै छियै। हँ। हाँ। आ ओ जे अपन आम गाछ है के ने, हाँ। ताहिके जड़ि में गाड़ि दै छियै। ये हाँ, ओ होतै। आँय? ओहो होतै। प्लास्टिक में धऽ देबै तऽ ओहिमे कुछो नहि लगतै। हाँ, ओहो ओहो राति कऽ करऽ पड़तै। हाँ तऽ दीदी चल देख ले। आइ राति में काम कऽ देबै। होतै। सार काम करू कि ओकरा पर नजर राखू, टेंशन से दिमाग फटी हब भौजी, की खाली ओकरे पर नजर राखू? आ ओकरा पर रखबी तऽ काम केना होतै? कहने दोस्त यौ। दू भाई, उ कोन नया गप है से? ओहे कहने छली कहै ला, ताहि दुआरे कहै छी। देखलियै नहि कुछो कहलियै ओकरा? ओकरा कथी की, ओहन स्थिति में हम ओकरा कथी जी कह? ए कपार थपार, हम कहलियै अहें फोड़ि देने छी बुझाइ। है हम केना फोड़ि देबै? देखलियै ओहन स्थिति तऽ ओकरा बढ़िया से रखलियै, तऽ हमही केना फोड़ि देबै तऽ? दू हम एकरा कहलियै हँ से भोला हँ कपार कान फोड़ि देना तऽ कहै हे हम यहाँ एकरा दू बेर से फोड़ि दै छियै हमरा भोला कैला फोड़त खूम के डाँटल गऽ हमरा। पागल तागल नहीं तो भऽ गेल छी उ है बौ का कथी कपार फोड़ि देतै। हे बौ खाय। हाँ तऽ कथी है? हे बौ खे कान आइयो हमरा खूम के डाँटल गा बौ खे कान। है हमरा बेवकूफ अहाँ बनबै छियै, कहने होते इशारा में होते भले कहने से नहीं। हे इशारा में नहीं रियल में हमरा कहलक। अपना मुंह से बाज के कहलक? हाँ, अपना मुंह से बाज के। सारी तो सही बात नहीं। देखू दोस्त झूठ नहीं बाजू फनो। चलू चलू अभी तो हम देखा दै छी बाजे है कि नहीं बाजे है। झूठ से बात निकल नहीं तब देखाय अरे पहिने चलू ना, पहिने चलू ना। ये ई सब कहिया खोले मुंह कान केहन न केहन दुन लगै हब। कोई नहीं अखनी अंगना में तो। से तो होइ छै तऽ बालो के गाना। एने सुनू ठीक है 2-3 दिन और राख लू तब हटा। तो पैसा करला के बाद हटा लेबै ने? अच्छा ठीक है तब ककरो ते बातो न सुन पर तब चेको। कथी करबै भैया केना छ? ड्यूटी गेल छलियै। ड्यूटी से एलियै से कहियो। हाँ चलि एलियै ड्यूटी से। हे भैया अभी तो कते बढ़िया हमरा समझ लगा, अभी तो बोक होबे के नाटक करै छ। हे अभी तो ओइ लए कते डांट लगा हमरा। आए सपना देखै छियै, बैठू ने बौआ। हे नहीं तो वो हमरा अहाँ तऽ छलियै, अहाँ केना झूठ बोलै छियै? हमहूँ छलियै। हाँ ओइ लए नहि बजै छल भैया। अरे मन नहि कहलक जे बौआ फोड़ि फाड़ि देलकै लोक हे, सब से। झूठे के नाटक करै छियै अहाँ, ओइ लए नहि बजलियै। अहाँ कथी बजै छियै? ए अभी तऽ नहि बजल ग भैया। हे केहन है फसादी है ये भुल्ला हमरा। सार जब कही है हम कही छियै उ नहीं बजी है त कही नहीं। नहीं दोस्त बजे है हमरा बजले है हमरा ला। तोरा हम संतोष पागल बुझाइ छी न त सार एगो बैसती नहीं है। हाँ। बजले हमरा ला। हे, जाओ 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 अहाँ हमर अंगना से जाओ, वैसे भी हमरा कपार दुखाय है। ए, सचो के नहीं बजे है भैया। ए बजा ना हो झूठे के नाटक कथी करै छ? देखो उ नहीं बजे है मरते है, है केला होते तो झूठ बजे जा। रुक जा तोर पोल हम आइ निकाल खोले के रहो। जा ना बजी है या ना कादनी पोल खोल दिया देखियौ तऽ सब लोग केना उछन्नर दै है से नहीं जान। नहीं। एक तऽ हमर घर वाला के बोली सुनै खातिर तरसि गेल छी। कथी की भौजी? भगवान के कहै है हो भगवान हमर जल्दी से बोली चलाब से कहै है, लेकिन नहीं आबै है से कहै है। अच्छा टेंशन नहीं ला, चल आते जल्दी चल आते। उ हमरा कही कि तोर भैया हमरा खुमे के डटलक रास्ता में रोक के। ओहिने सपना देखैत होतै, सपना होतै। दुनू कोई फैटा फैटी करबा? हां नहीं लोग का कामे है झगड़ा लगेना से कहैया। कहै हबा दोसर के बात नहीं सुन से कहियो। हाँ हम नहीं सुनबी भैया। खैला है कुछ गोटी दवाई खेला है ना? हाँ, खेल के, खेल अच्छा ठीक आराम करा, हम जाइ छी कनी खाली है अभी अबिते छी। दऽ दै छी, दऽ दै छी। ये नाटक आइ निकाल तऽ ओकर नाटक हम आनबे करबे सामने में। ये हमरा घर से भऽ गेल गधा मारि। केला की बड़बड़ाइते अबै छी? कथी भेल से? ए कथी बड़बड़ाइ छी? अहाँके भैंसुर नहि हवा? हाँ। से उ हमरे लग बजै छलै, अहाँके उ दियादनियो छल ग। अभी ते भोला के कहलियै से हे अहाँके भैया बजै है तऽ ई कहै ओ अभी ते घर में अंगना में गेलियै ने। हाँ। तऽ नाटक धऽ लेलकै साफे बजबे नहि करै है। ये बौआ हम बुझै छियै उ बौक नहीं है बजी है आ झूठे के नहीं नौटंकी करी है। आ कथी करू नहीं करू केना ई बजतै, कथी करू हमरा तऽ किछु समझमे नहीं अबैया। केना बजतै से अहाँ सब बजाउ, ओ तऽ हम बुझै छी कि नाटक केने है, हम बुझै छियै। हाँ ये बौआ अहाँ ठीके कहै छियै, कोनो ने कोनो उपाय नहीं लगाबे पड़बे करती हमरा। एना ई सन सोझ नहीं होते, जाले नहीं ई मुँह खोलतै ताले 8 लाख रुपया नहीं गोलती, ओहन एकरा सबके तऽ नहीं छोड़बी हम। भरै छी भऽ गेलै तऽ एते हड़ताल करऽ लगी है ने से नहीं छै। भऽ दै छियै लू भऽ देली जा। ताले मर्दबा टॉयलेट में हम कनि खेत से अबै छी। कतऽ जाइ छै? आँय? भैया गेल छथुन, कतऽ जाइ छै टॉयलेट? भैया गेल है? हाँ, भैया निकलत ने तब जी। हाँ। अच्छा, होते। ताला रहै ला, हम खेत से अबै छी कनि। अच्छा, ए टॉयलेट गेल है, इहे है मौका, रुक देखो। बड बजर खसवा ने नटंकी करी हम। आब तो टॉयलेट तो लगा दिलिए बहरा से, देखी छिए मुंह से बोली खोली के नहीं खोली से। कतनो गेट के पिटते नहीं तैयो नहीं खोलबी हम। देखी छी कभी का तक लिए मुंह से बोले नहीं बोली ही से। रुका, गेट बाहर से नहीं लगा दिल के सब तरी वाली। अब की होता है ये अंगने में होते, कल यहाँ सब तो छीतो नहीं चले। ये कतऽ गेलियै सब तरी वाली? देखी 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 बजे है, रुक बोला क्या। सब तरी वाली सर बेटी घुमल ना, उ सब चलि एतै। केना लगा देलकै यौ? ये सतर वाली मरि गेलै गे? कतऽ गेलै मौगी? या छियै। सर बेटी कोन ना? रुको ना। लगलियै करे सर बेटी। खोलि दै छी। तखन सर हम तऽ कोइ छियौ। याउ याउ ना, याउ सर। याउ ना, या हम छी ने सब तरी वाली, आउ ना। आ बेसी जे बहाना करे तऽ मुंह में पैना कस देबै। आबै ने। भुल्ला। हाँ। भैया के बोली हरा गेली यार। हेरा गेली के भूतला गेली, सब था चलते सब। ये नहीं आवा ना, हाथ गोर बाद में धोया, ये आवा, ये धो। धोए दियो ना गोर के। ला चला दे, चला। चला दियो। ला जे जे करबा से जे कला। हाँ। ए ए राम राम राम, हे भगवान पाप कटाला। अब आइने। हाँ। ता भैया बोली त तोहर खुजि गेलो। देखी भाई, धीरे धीरे अब छलिए ने मुसीबत में छलिए ने। हाँ। तो प्रयास के लिए है ना। हाँ। तब बोली चलि एलै वापस। हाँ, तऽ खुशिये के बात है। ए बहुते खुशी के बात है भैया। तोरा एगो बात कहै छियो, जेहने तू बोली आने के प्रयास केला ने, तेहने तू ढौआ आने के प्रयास केला। हाँ, ठीक है बात कही भुल्ला भैया। आब बुझलियै? देखियौ भाई, लुटा गेल छियै। हाँ। तऽ ओ रुपैआ केना एतै? रुपैआ बोली चलि एलै ताहि पर तोरा सबके खुशी नहि हैत? बहुते खुशी, एते खुशी नहीं सकरिया जा हमर जुड़ा भाई गेल। तोहर बोले हुए भैया, तोहर बोले हुए सोच के कुछ हो रे भाई। है हमरा लो ते भावुक भके नहीं बाजा। तोहर सब हम खेला खेलने छै ने से सब भुला बुझ गेलै खेला तोहर। चुपचानी ढोवा लाबैया। कथी कहै छियै तना ई बाजार खसुआ के? अभी कतऽ बोली हरा गेलै हैं? तभी टॉयलेट में छलै बंद कर त कथी सब तारी वाली छी घर खालू ना हैं? चुचा हमरा पैसा दू, जत्ता से होय ने जत्ता से हमरा पैसा दू, एना एकरा नतीजा हम लगा देबी हम। मौदी कहै न मन राखे। कहिला हमरा जब पितवार तक पूरा यौरी मुंह में घुसा देबी हम। कोनो भौजी जी। आरो कथी कथी सच्चाई हम लबै छी सामने एनी आबत भैया, घाव हो नहीं हो? अरे बा, हाँ। इसके my के my दुखाइत होती। भाई एक ओना नहीं कर बोला, देखी सब चीज मजाके नहीं हुए। हट, एनी आबत तू बेसी हमरा ला मजाक की सीरियस सासु सब के बात चोट हम लाग बुझै के छी हम। झुट्टा के चोट लागल हम। आ हीरे बा। काहे चोट लागल? दवाई और खेलिए ठीक भ गेलै। तो ओकर दाग कहाँ हिता हैं? दाग कटे वाला दवाई लगबै छलै ने, तऽ दाग केना रहतै? तऽ मान के चला दाग हटि जेतै तऽ पट्टी लागले रहतै, ताले में छूट के दागो हटि जेतै। हाँ। आ भगवान के महिमा। सब भगवान के महिमा नहीं, तोहर महिमा हो। देखी छड़ा एना नहीं बात बुझली कि ने, हमरा जते मारि लागल लगल रहितौ ने तऽ बुझा जिंदो नहीं रहिता। नहीं। हम छी से बच के एली। ई मात्र सोचा कि तोरा न हम मारि लागल। हाँ। न तऽ आब जे हम उखड़बो नहीं तऽ ब्रह्मा विष्णु आबि के ओहो नहीं रोक सकतो, से बात बुझ जा। बड़ नटंकी कऽ न तऽ लेलकै। चुपचानी ढोआ धऽ दहो। हम नहीं जानै छी ढोआ तो ढोआ चलू जनतो तोहर भुजाइ जनतो। नहीं जाने छै ढोआ। ना। अभी दे दे ढोआ। भौजी गेट बंद कर के आओ, सार के सनई लेखा ने छुट देली तऽ हमरो नाम ने बोलाई। अरे सौती। कतऽ गेल छली सार बेटी के? बुरोली रे, बुरोली रे। हाँ। हैं? कहै छली रे। टॉयलेट में जाके तू गेट केला लगौली? हम गेट लगेलियै? हाँ, बाहर से गेट लगल छलै। ओकर किया गेट नहीं लगैलकै? गेट हम लगेलियै। लगेलिए हम। हम लगेलिए गे? हाँ, हम गेट लगेलिए। तो तोरा रहल के लेल भेलो ओइला? हम खेत चल गेलिए। तोरा खेत देना जरूरी छला, हम टॉयलेट से निकल देते तो खेत नहीं जेता। कैले कथी भेलै से बाजि देलिए? तो वही में रहते भेल दिना हम। हे तोरा तो अपने बर्दाश्त नहीं हो, जब बोल नहीं खोले छे ना ता तोरा मन हाय, में शांति हाय, नहीं मिली। झूठे के वो है नाटक आब नहीं चला वाला। हाँ। चुपचाप ढोवा धर भैया। हे ढौआ। कौन ढोवा? देखबी कौन ढोवा? 8 लाख रुपया। हाँ। मतार देखना ओ किसान। ये तोहर मतार नहीं देख रहे, तोहर सार नहीं देख रहे, कौन देखने छंगा? बुझली? जाओ भाई ना, आप बोल खुल गेलो तो। हाँ, हमर पैसा देख। उ कह रहल है वो ढोवा ला चुपचाप। तू नहीं जेती, हाँ। तू नहीं जेती बाद। तोरा कथी बाद में छलो? ले ले 8 लाख रुपया। नहीं ले जमे 8 लाख रुपया। बुझली कि नहीं? कदा है 8 लाख रुपया? नहीं है 8 आ लाख। ओते नाटको के नहीं है। नहीं भेल। सब बोल ही खोल लिए। मारू तो सब। नाटको के की मन में हो? साई से हाथ धोआ के हो, साई से हाथ धोआ के हो। ये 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 ये। पाई खातिर भाई के गर्दन कटबे। हो तू हमर गर्दन कटला तो तोरा माया नहीं लगलो, आ हम कटबी त कथी के माया हो? ये का ए कता भाई, साल में गर्दन काट दे। ए कता अकर गर्दन काट। कथी? हां देखियो। हां कहू ना। अहाँ के पैसा लेना हो ना? हां चल। हां कहू। तोरो पैसा लेना छ ना? हां त ठीक है। हाँ। अहाँ दोनों के पैसा मिल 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 ले जाता है अभी चाहिए अभी नहीं है, अभी पैसा तो सठिन चल गेल है। हमू मार दे अभी बाद में द देबे। हम मार दियो। मार दियो। साफ तू हम जिंदा कर सकबा ये। हां हम क देबे जिंदा। देख पैसा तोहर मिल जतो। हां ये कत देने छै पैसा? हां नहीं राम है जौआ, नहीं राज जब ले लता न होता। जल्दी से चल, ना चल। हाय हाय मोटका कत भैया जाय दे भीतर में पैसा लो बिरो। तू कहुआ नहीं धोवा लावे वाला जाय है। हाय जाते या पैसा लूंगा ता। सार नहा के ली जो ना। उठ ने होया एक बेर के त नहीं सुना हेबा। रोके वाला। फरमाऊ की नहीं त जाय छी हम। बाप रे बाप नौटंकी उहा ढौवाला कोई जीवन के ढौवा के आंख नहीं छै देखने। हां बाजार फसवा ने त अपने घर में गाड़ी पड़ी हबा। भाई जब तक गाय पर तो 3 लाख कम भ जेतौ बुआ। अरे कटहर 3 लाख कम हो जाए। हम त गाड़ी पर हमर मन दुखाइ त हम त गाड़ी पर अभी मन करे तो जुतिए में करू। बाजार फसवा ने त मुंह के वाला। ठीक है ठीक है इतने ये कमा दो दे में धो लगतै। लेबे कर बढ़िया गाड़ी पर पड़तै। झूठा के बोक नटंकी छला रखने नटंकी राजनीति कथी है? राजनीति हम सब नहीं जानबै। ले देखी सध रहलो सध रहलो। कत सध रहल मत मार के मुक्का से मुंह फोड़ देबी हम। हे ने बुझबे भैंसुरी से कथी से। ओइ डायलॉग पर त 50,000 कटि गेलै। 50,000? ये पूरा फांसुल काहे ने? फांसुल का हम फांसुल के गर्दन काट लेबन हवा सधा लेबी। सधा लेबी अपन ढौआ हम। हां सधो सधो। तू ये बेटा है सार के थुथुरी थुथुर लाज शरम या कोरत नहीं लगी भावो से एते गाड़ी सुनी ही ता दोसर मर्दावर से तो लाश से मर जेतै। रे कह चुपैला देखी एकरा ते लाज धाक नहीं है के भैंसुर छियै। चुप रहली ना रोक आ बजी है कह जल्दी से ना तो 2 रुपया मिल जेतो त गेलै आ सार चलि एतै चट भाई रहा ना तू आया हम रुपया कितने मिल दिना जेतै हमर ना हमर ना सब के मिलते चुप ना या दुनू के के मिल जेतै। तुम चुप छी।